खुशी छी की कहूँ जहियासँ अपना बेटाके बियाह कयलहुँ हन पुतहु तऽ बड्ड नीक घरके लक्ष्मीनिये यऽ हँ हँ की कहूँ जखनी सुति कऽ उठै छी तखनी हमरा दतमनि लऽ कऽ तुरते गेटपर ठाढ़ रहैए आ तुरत साड़ी कोचिया कऽ देत जे मम्मी जल्दी नहा लिअ आ जखनी हम नहा कऽ आयब भौजी तखनी हमर पुतहु तुरते जे छै से बुझियौ भुजिया रोटी बना कऽ दऽ देत हँ बड्ड नीक कहै छियै दाता दिनकरके एहन पुतहु तऽ सबके दी रुकू भौजी आ बात करै छी के लाइने पर रहू कनि एक मिनट कनिया माँ की भेल ये माथ नचैया माँ कतेक नीक तऽ जे छै से दुनू सास पुतहु खैलियै पिलियै हन आइ उल्टी की अहाँके भऽ गेल ये गैस आर बनि गेल की मर मोन तऽ उल्टी किया होइ छै ने कोनो जे छै से कोनो अथी केहन तऽ सब्जी रोटी भेलै दालि भात सब्जी सब भेलै हन तऽ कोनो अथियो तऽ नहि तेल पको खेलियै हन जे गैस बनि गेलै पेटमे दर्द से होइए पेटमे दर्द होइया आँय? किया अहाँके पेटमे दर्द होइया वएह खाना हम खेलियै तऽ हमरा पेटमे दर्दे नहि भेलै अहाँके किया दर्द भेल भौजी अहाँके काटै छी बादमे हम बात करब रखू कनिया यै आओर केना मोन होइया ये माथ नचैया माथ नचैया जी भूल बुलाइया केना दुन बिचराइया गे दाइ गे दाइ जी घबराइया अहाँके जी मचलैया पेटमे होइया माथा घुमैया ई तऽ दोसरे ढङ्गके हमरा लगैया एकदम संदेह ये मर आओर कथी खाइ खाइयो आरके कुछो मोन होइया कथी मिठगर चहटगर गे दाइ गे दाइ हमरा तऽ आब किछो नहि फुरैए मौगी केना केना बाजै छै एना तऽ धियापुता पेटमे रहै छै तब जे छै से मिठगर खटगर खाइके मोन होइ छै ई तऽ हमरा कहत आब तऽ हमर दिमागे नचि गेल माथे नहि काम करैए आइये ई एना कहियासँ होइए आँय केना होइए ये एक डेढ़ महीना एक डेढ़ महीनासँ अखन जे छै से 4 महीनाके बियाहेके भेलै हन आ एक डेढ़ महीनासँ अहाँके एना होइए ई की बाजि रहल छियै आँय के दाइ हमरा तऽ माथा नहि काम करैए आब लगैए करे जाउ नहि जत केकरा ई बात कहबै नहि कहबै आइए केकरोसँ किछो चक्करो चलै छलै के तखन दोसर तेसर नहि छै टोला पड़ोसा जे सुनत तऽ हमरा की हैत सही सही बोलू हमरा बेटाके जिन्दगीमे अहाँ अयलहुँ हम कहूँ जे हमरा एहन पुतहु एहन लक्ष्मीनिया केकरो नहि छै ई अहाँ की बाजि रहल छियै कोनो चक्करो छलै ये बात एहन छै कि हमरा बियाह से पहिने केकरो से चक्कर रहै। चक्कर रहै तऽ आओर की भेल आओर की भेल चक्कर रहै ने सुन सुन के मौगिया जब चक्कर रहै तऽ पहिले ने बतैते रहे हमरा बेटा से नहि बियाह रहे हमरा तऽ आब घर भर दालिमे जरूर काला भऽ गेलै आब हम कोन उपाय करियै केकरा हम बोला कऽ लैयै की करियै बज्जर खसतै अगुआके एको बेर नहि ई बात बजलै ककरो मायके नहि बतेने कहलियै रही। कुछो नहि बतेने रही तऽ किया अहाँ बियाहके जे छै से जखनी आइ काल्हिमे तऽ बेटा बेटी देखै छियै जखनी बियाह करै लए माय बाप तैयार होइ छै तऽ बेटा बेटी अपन जिन्दगी अपन जीवनके अपन फैसला लऽ लै छै माय बापके कहै छै जे फल्लाँसँ हम बात करै छियौ पहिले हमरा सोचऽ दे खाली छोरा से धरायल रहिए ने घर में पकड़ायल रहिए तऽ बियाह शादी के बात कऽ देल हौ दैबा हौ दैबा बाप रे बाप आब हम कोन उपाय करियै गे मैया गे मैया बेटी आइ रुक बाप रे अब की हेतै नहि हेतै बुढ़िया जानि गेलै जायके मन नहि करे खेती आइ तऽ हम तेरह नतीजा के सुनू हम आइ के घर पर जाके माय के घर पर यऽ अरे घर में यऽ माय आइ तऽ हम जे झट्टा पकड़ि कऽ अहाँके माय के पोट्टा निकालि देब। कथी भेल अहाँके कथी भेल ऐ यौ कोन कुकर्मी जे छै से लड़की से हमरा बेटा के बियाह करा देलक अहाँके माय आँय? अरे, ई बात की बात केकर कहाँ पाप नरकी लऽ कऽ आ धऽ कऽ धऽ कऽ हमरा बेटा के कपार पर कऽ राखि देलकै देखियौ, हमर जे मम्मी के बझा एना- के एना पाप नहि के बोलियौ। ढोइत रहू सही हम कहि रहल छी ई पहिले कहू मात्र हम 4 महीना बियाहे के भेलै हँ आ केकर कहाँ वाला जे छै से पेट में बच्चा छै आ तब ओ वएह वएह करै छै घर में आ बुझियौ तऽ बियाह भेलै आ चौठारिये के अरे, परात हमर में हमर मम्मी के बेटा किया बदनाम गेलै। करै छी, हैं? केना नहि करबै ओ धोछिया माय के अहाँके अहाँके माय के नहि करम मुँह सम्हार के छिछलेलिया बात के करू हमरा मम्मी के हाँ? एना नहि बोलियौ ओ छिछलेलिया जे छै से लऽ कऽ कऽ देलक हम वएह रहै तऽ ओहन मौगी से अहाँके कऽ देते रहै बियाह किया हमरा बेटा के केकर कहाँ पाप नरकी तऽ ओ हमर बेटा देखे- ढोइत रहतै देखे जाए अंदर में शादी लड़की अच्छा छलै करा देलक अहाँके बेटा के ओ आइयो नहिरा रहे भतीजी लगते रहे। के रहे के तऽ से ने हाँ, जानते तऽ जे अच्छे पड़ोसी समझ के ना शादी केना अच्छा समझ के केलक अंदर में जाए झाँकेला आँय आइ तऽ हम जाइ छी अहाँके घर पर आइ छिछरैया के आइ हम लोग फेर बढ़िआँ कह दे मुँह समार के बात सही हम कहि रहल छी क्या मुँह से मारि के बात करबै यौ एना नहीं बोलिए हमरा नहि तऽ मम्मी के जाकऽ अहाँ कऽ लिअ कोइ मौकी से हम नहि रख देबै हमरा हम तऽ आब जाइ छी हम अपना किया बेटा के करबै? हम अखनी जाइ छियै मोबाइल लेलियै हन आ ओहिठाम जाइ छियै हम फोन करबै जाके कह दियो आइ तेरह नतीजा हम कऽ के राखि देबै धोछिया माने छिछलैया हमरा शादी जे में छै से। शादी नहीं होइ छल बेटा के तऽ आबै छलै दौड़ दौड़ के हमरा घर चुप रहू हम की करै छलियै एक रत्ती नहि छै से धोछिया के कहलक लड़की में कौन कमी है सैताही के लड़की तऽ देखौ ठीके कि है। हमरा बेटा के कपार पर ए, का फेर पापी कहि धो देतै, हमरा मम्मी के हम गाली सही मत दो। कहै छौ की न कहबै मुड़ी मचरा टाटी बात ने बड़ शादी लागि नहि रहल होइ छल छै बेटा। कथी ने हमरा बेटा के नहि पूछै छलै हाँ। कहै छै एक बोला या तेरह आया लड़की में कौन नहीं खराबी अथी है कथी खाओ लड़की में छै खराबी केकर कहाँ जे छै से बच्चा पेट में रखने छै ओ हम कपार पर पाप रखूं हैं हाँ, जाब देखे गाँव समाज के जे छै धोछिया के सुना देने छै। साइडा ही के एको काकी, इम्हर आउ। है की हमारे आउ यौ हमरा जे छै से जरल में नमक नहि छिटू बाद में बात करम बौआ हमरा अपने घर में आगि लागि गेल आब ई लए उधियायल जाइ छी अहूँ नीके बात कहै छी सुनू मे आबि रहल ये जे पुतोहके धिया पुता हो गेलै के माय के माय जाहि बात के डर रहे से बात भइए गेलै अहाँके केना पता चलल अहाँके के कहलक? गाँव घरके बात सब जे छै पता नहि चलै छै हैं हमरा घरमे कते नून हराइ छै से अहाँ सबके नहि पता ये की सब पता ई यऽ तऽ ने खुशीके बात ई तऽ खुशीके बात मिठाई खिलबियौ बज्जर खसै आगि लगै मिठाई में जाइ छै हरदिया वाली अंगना में आ ओकरा जे छै से से बेटा के हजार खंड करबै हजार खंड ई मिठाई बेर में जे छै हजार खंड करै छी अहाँ सुनू खुशीके बात छै ने बौआ ई बात अहाँ कहै छियै पोता तऽ पोती होबऽ वाला ये हैं मुँह के बात मुँहे रखू लोक सुनत तऽ हमरा जे छै से बुझियौ एक तऽ मुँह झाँपि कऽ चलै छी लोक की भऽ रास्ता गेल से? देखियौ पुतहु बिहा किछु कहलकै पुतहु नहि आ बौआ लेकिन अहाँ कतहु बजबै नहि हे, नहि ने हम केना बजबै बजबै तऽ सुनू देखियौ हमर बियाह भेलै हमर बेटा रातिमे चौठारी भेलै आ भोरे चलि गेलै आइ हमर बेटा नहि गाँवमे छै आब केकर कहाँवला हमरा बेटाके 4 महीना गेला भेलै आ 2 महीनाके जे छै से बच्चा छै केकर कहाँ हमर बेटावला छियै तऽ ककरा कहाँसँ चक्कर चलै छलै ठीके बात आँय ठीके बात एकर मतलब हम नहि रहै छी अङ्गनामे तऽ नहिराके जे ओ जकरासँ प्रेम रहै से आबै छै अङ्गना फुचका के माय के मतलब पता हेतै वएह ओकरे अङ्गना आबैत हेतै कोन छोरा मुनसा तऽ ई तोरे तोरे बात भऽ रहल छै तोरे तोरे देखियौ की भऽ गेलै केकर कहाँ जनमल वाला गाँव समाज हँसतै आँय पता चलतै तब हम कहले काकी भेटतै तऽ जे छै कभी मिठाई खिलाबऽ के लेल बौआ जखनी हमरा तऽ मिठाई के सुनलहुँ हमर नूनो ने चटेता जखनी सुनलहुँ जाके ई कहिया से केना चलै छौ तऽ हमरा नैहरे से एगो से चक्कर चलै छलै तकरे वाला तऽ छी नैहरे में बियाह कऽ लेतै तऽ से है अहें बुझियौ अहें बुझियौ बौआ जे जकरा से बात चलै छलै तकरे से रखते फुचका के माय धोछिया आ तब ई छै से रानी की कलकै हन जे हमरा बेटा के लागैया कपार में ओकर माय सर जे छै ने जान बुझ के करवा देलकै करा बुझलियै? देलकै तें जे एक छै बान्हि देलकै अहाँके आइ ओकरा से के बेटा के हजार खंड करबै आ जे हेतै मरबै कि मारि देबै आइ हो हल्ला नहि करू केना नहि हो हल्ला करबै? नहि करू। देखियौ ऐसे केकर घिनेतै घर अहीं के बौआ घर घिनेतै तऽ ने केकर वाला पाप जे छै से ओ ढीर लऽ कऽ हम अपना बेटा के कपार पर देने रहियै की करबै केना हम दोसर के जनमल के हम कहबै हम दादी बनबै सुनू ना की करबै तऽ आँय बेटासँ बात करू ककासँ बात करियौ आ तकर बाद मामलाके समाधान करू हो हल्ला से की करबै आँय? बाप रे बाप हमर बेटा सुनत तऽ जीते जी ओतै जे छै से मरि जायत हमर सएह सुनत तऽ हमरा ओ जीते जी नहि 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 तऽ डरो लगैया नहि नहि बियाह नहि करैत। हमरा सएह के बेटा के नहि कहबै बीचे में हम जे मौगी भऽ कऽ हम एकर फैसला के मौके हम घर एहन से अगुआ भेलै कहूँ निकालि आँय? देबै देखियौ आइ। गाँव घर में की सब होइ छै लोक बियाह कर से इहे डर छै कतऽसँ आबै छी रे दोस्त कतऽसँ आबै छी गाँवमे जे सुनै छी ने खबर सब ताहिके लेल टेंशनमे छी तू किया टेंशनमे अरे हम केना रहबै तोहर माय जे करबेलको अभी बियाह तोहर माय जे बियाह करबेलको तोहर केहन माय- कर नहि करेलको अभी हाँ तऽ करेलकै तऽ बोल ने पूरा पेटेमे बच्चा छै बियाहेसँ कहते देख हमरा माय के नाम बदनाम नहीं कर तोहर माय ने बियाह अगुआ रहो तोहर मायके नहि पता रहो कि छोरी केहन छै नहि हमर छै मम्मी के कथी मालूम रहतै लड़की देख के देखे कि अच्छा छलै तऽ करा अरे देलकै शादी अरे अच्छा देखऽ में अच्छा तऽ बहुते कुछ रहै छै तऽ सबसँ सबसँ तऽ एहिमे के कथी हमरा मम्मीए के बदनाम करबे तोहर माय ओहे गाँव के छलौ ओहे घर लग के छलौ घर तऽ ई तऽ बुझै छलौ तऽ ई काम जे केलकै तऽ गलती नहि केलकै अरे हमर माय बुझे छलै अरे लड़की देखलकै अच्छा तऽ कहलकै कि ललमुनिया काकी से करा दे छै अरे ललमुनिया बेटा काकी- अथी बेटा से अरे करवा देलकै ओहि हम नहि कहै छी गलत छै लेकिन ई लड़की के जान बुझि के जे करबेलकै ई गलत नहि देख छै छोड़ा ज्यादा हमरा कह दे छौ अरे हमरा लग तू नहि बाज तोहर भौजियो तेहने रहो आ अभी जे निकलुआ तोरा घर लगमे सेहो तेहने छौ कह दे तोरा हम कथी कहियो आब मुँह सम्हार के बात तू कर सब मोहे हम झगड़ा करबै झगड़ा कर ले कहलुआ तू बात अपन एहन मायके बोलै किया- तू अपन मायके कहबही बात जाके कि गाँवमे हमरा आब ताना दऽ रहल ये से हमरा जीवन नहि देत लोग। तो कहै छै कि तोरे नाम आबै छौ बार बार ई सब करबाबै में, शादी करबाबै में। हाँ? ठीक हो, तऽ ई बात हम सच्चाई हम अभी पता कऽ तू लेबै। सच्चाई पता करबा ले एक बार। अगर अगर झूठ भेलो तऽ हमर सर तो एना तऽ आब तऽ केकरो लड़का के शादियो नहि करैत हमर अरे मम्मी। नहीं करे तो वो अलग चीज छै, लेकिन अभी जान बुझ के जे हम करेबे ककरो गलत से सही छै लागी तोरा? तऽ भाई तऽ आदमी देख के माने अंदर में देख के झांके जाए है कि केहन अंदर है। में नहीं झाँकै छै। हम ऊपरे से कहै- ना आदमी देखतै लेकिन कि चाल चलन। ई तऽ पहिले पता चलै छै ने कि आदमी के वातावरण केहन छै, ओ लड़की केहन छै, ओ केहन छै, ओ केहन छै, से तऽ पता चलि जाइ छै ने। पता चल जाए, माने हर बात सब चीज मालूम नहीं चले सबके। अरे ठीक छै, जो ठीक है, तोरा ठीक है, से नहीं जो, तोरा से बहस जेना करना तोरा इधर। मैं अभी हरा देलकू हँ, नहीं तऽ तू सबके हरेबी। हाँ, जो, बाप। जो, जो जो। भाग। गाँव समाज में एना हेतै हैं, एना हेतै कहीं? एकरा में यहाँ अरे पुचका, कहाँ जाइ छै? की कऽ देलही रे? कथी हो? ढेर पेट वाली मौगी जे दऽ देली है ललमुनिया काकी के ओतऽ हैं, से तोहर माय जे छै नीक काम केलकौ हँ? से पहिले बता तऽ हमरा। अरे हमर मम्मी के से बदनाम तू सब करै छौ कि मम्मी देखे गेलै आँय, लड़की अच्छे देख के ना शादी करल का? अच्छे देख एहने हैं, पहिले से जे छै ढीठ पेट करबे नहि छौ हैं, तऽ मायके नहि पता हेतौ? और मम्मी के की मालूम रहते? उ तऽ लड़की देखल के अच्छा है तऽ ललमुनिया काकी के बेटा से करल के शादी। हाँ तऽ अच्छा करबती ने कि एक के साथ एक फ्री करबे भी तू सब हैं? खाली हमर मम्मी के हमरा तऽ लगा तोहर माय जे छै जान बुझ के करबेली हँ। देखा, हमर बुझलिही? मम्मी के बारे में एहन बोलल मत। तोरा मम्मी के थोड़बे ने कहै छै, तोर मम्मी केलको जे काम तऽ ओकरे कहबै ने हैं, फालतू के माने ड्रामा शादी करै छै। करवा देलकै तऽ वो सबसे बेकार हो गेलै। एहने शादी करबै छै, एहने शादी करबै छै हैं? नहि छलै लड़की, छोड़ि देती। छोड़। जान बुझ के जे छै घेघ बान्हि देलकै। हाँ, गर्दन जान में। बुझ के करा जान देलकै। बुझ के। वो देखे गेलै अंदर में पैस के। कोन जन्म के बदला लेली है रे हैं? है, कोन जन्म के बदला लेली है तू कोन सब? काकी से हमरा झगड़ा है से जो कोन जन्म के बदला लेबै? खाली ये बाते बोले छै तो साला जेकरा मुँह से खाली हमरा मम्मी के बदनाम। आब तऽ केकरो शादियो नहि करा देते आब एना हाँ करतै। एहन शादी नहि करबै भी, बुझली? कुमार में मरि जेतै लड़का अरे सब, कुमार बुझली? तऽ आबै लेकिन एहन नहि, एहन पाप नहि 10 करतै। बेर अंगना में अंगना में काकी के केकरा हमरो नहि जाइ शादी छै? करा के दियौ ने। केकरा ओतऽ नहि जाइ छै रे? सब ओतऽ जाइ छै माने सब। शादी करवा देलकै तऽ ठीक है, आ शादी के बाद लड़की खराब रहे तऽ मानी हमर माय बदनाम हो जाए। बाहरे बा नाम भऽ जाइ छै। लेकिन आ ओ छोड़तौ मम्मी हैं? बुढ़िया छोड़तौ? पंचायती पैसे तो हाँ, बैठा ओ तऽ हमरा लेतै। भेटल छलै, हमरा कहलकै से देखियौ ने बुआ की ने की करै छै। हम कहलियै, काकी एना जे बजै जे छियै, अखने जे छै अहीँके जे छै 10 ताकि आदमी जे हमर छै मम्मी गारि जान बाप से देत। करा देलकै जान से। हमरा तऽ लगे जाने बुझि कऽ करबेलको तोहर माय बाप, बुझली? शादी से पहले तऽ कते अच्छा छलै देखे में, कोनो लड़की खराब है? तऽ से कहै छौ देखऽमे कोनो नांगर? एहिसँ बढ़िआँ नांगर लुल करवा देती, कारी करवा देती, बुझली? गर्दन टेढ़ करवा देती, लेकिन ई जे छै पेटमे जे छै ढीर पेट करवा देली है। एहन लड़की नहि चाही ककरो। हाँ तऽ हमर मम्मी के बदनामो नहि करा तू सब, कह दे छो दादा। के बदनाम नहि कर। पंचायती बैसतौ ने तखन बाद हाँ, जे छै सोच ओ लेबै हल्ला बैसतौ पंचायती। तखन जे छै कोनो करबही। चोरी नहि केने छियै, डकैती नहि केने है से हमर मम्मी चोरियो कथी से करै? बड़का गुनाह कऽ देलियै तू सब, बुझली? हाँ जा बकचोदी फालतू केना के ड्रामा करै छै तू सब। खाली। हँ दीदी, ठीक छी। कहिना अहिना मन तन घूमै छै, की जाने गेलियै, पता नहि। नहि दबाइयो खायके मन नहि होइ छै। बाप रे, एहन जुलुम! कहबै भौजी तऽ है? आइने देतै। ठीक छै, बादमे गप करै छी। दा सुनू ता, अहाँके सास जे हमरा अथी मम्मीके एते गारी दै है, की सुनै छी ई सब? की भेलैए जे? कहै कि हमर केहन अथी पुतहु करवा देलक हँ, हमर मम्मीके खाली गारी दै है, माने पहले से बच्चा है। ई सब की सुनै छी हम? देखियौ, ताहिमे अहाँके मम्मीके चाहे अहाँके चाहे अहाँके बाबूजीके कोन रास्ता गलती पैरा नहि छै? हमरा चले दै है। जिधरे जाइ छी उधरे छोरा सब हमरा बोल दे, सब जे बोले हमरा खाली मम्मीके बदनाम करे। माने शादी करवा देलकै तऽ एहिमे हमरा मम्मी बदनाम होतै? देखियौ, ओहिमे गलती तऽ ककरो नहि छै। किछु बात हमहूँ छुपेलियै अपना माय बापसँ। तऽ अहाँ आ शादीसँ जतबा पहिले देखलकै बतैतियै। तेतबा तेतबा देख के हमरा बियाह दान करवा देलकै। अहाँ सबके कोनो गलती नहि छै। हमर मम्मी तऽ इएह समझ लगे कि लड़की अच्छा है, लड़को अच्छा है, दुनू के से अथी शादी करवा दै छियै, तऽ एहिमे हमरा मम्मी हो गेलै बदनाम। अगर ई सब छल तऽ पहिले बता देतियै। गाँव समाजमे अथी होइ है, प्रभाव पड़े देखियौ, है। खाली धिया पुताके बारेमे ओहि समय तक हमरो नहि बुझल रहै जे हमरा पेटमे धिया पुता भऽ जेतै। एतऽ अयलाके बाद पता चलल। आब सुनै छियै, देखे कहै कि पंचायत बैठेबै। फालतूमे हमर मम्मी अयतै पंचायतमे ना? हमरा दोसर से चक्कर रहै से तऽ हमरा मायके बुझले रहै। घरमे जो धरा गेलियै तकरा बादे ने हमर बियाह शादीके बात भेलै। तऽ गेल होतै हमर मम्मी लग, झगड़ो करैत होतै, आब आबैत होत कहूँ। अभी झगड़ा केला से ई सब चीज वापिस हुअ वाला छै कहियो तऽ? तऽ ई तऽ अहाँके साउस नहि जानत, पूरा गाँवमे शोर मचा देना है। की जाने गेलियै, आब कते हमरा बदनाम होइके लिखल छै से नहि जान। दिमाग हमरा खराब कर तेरा नतीजा हम ठखरवा बेटी के हम करबै। हाँ, आब एलियै ने। आ गेलै एतऽ। ने नाचि के? देखियब आइ जे छै नाचि कऽ आ तऽ अहाँके माय के हम नथिया पकड़ि कऽ हाँ पूरा तऽ जे गाँव करे के घुमेबै। कऽ लेब। हाँ? बड़ हमरा माय के बदनाम देखियौ करै तऽ छै। ई मौगिया के केकर कहाँ ढीर सुसुआ के रखने ये हमरा बेटा के कपार पर दैला। तऽ हाँ? केकर माने कहाँ के जनमल के हम शादी करवा रखबै? देलक तऽ हमरा मम्मी पकड़ शादी केलक तऽ केकर कहाँ बच्चा रहै तै लड़की से हमरा बेटा के बियाह करेलियै। आइ हम कहलियै हन या तैमे फोनो हम हुनकर सबके केलियै हन कोन मुखिया गलती जी के। छै? हाँ, मुखिया के बोलावे या सरपंच के। सबके, ऐसा ही नहीं पता। आइ अहाँके कोनो हमर माय- मम्मी चोरी नहीं कन है। गे माय के माय, चोरी डकैती करता रहा तऽ ओ ठीक छलै, लेकिन सबसँ बड़ा पाप केलक हन जे ककर कहाँ वाला पाप वाला मोटरी हमरा बेटा के है तऽ कपार पर के थोपि देलक हन। तो पहले से नहीं हाँ? जाने है, समझलिए? कथी थोपलिए? आब जे छै से नहि तऽ एकरा जे छै से लऽ जाउ। जब हमरा माय बाप के नहीं बुझल रही तऽ हिनका माय बाप के अगुआ के की बुझल रहतै? गे मौगी, तू जे भरखामी होइ छी ई अरे। ककर कहाँ वाला हम नहि राखि सकै छौ। चुपचाप जे छै हाँ, से तऽ खाली चलि हमरा जो। झूठे के मम्मी के बदनाम करै छै, पूरा गांव में शोर मचबै छै। आब तऽ केकरो मम्मी के आब शादी केकरो बेटा हमरा के जे शादी छै से हम करबै छै। देखा दै छी अखनी। हाँ, लगा लिअ। कोन अथी के फोन लगबै छियै? देखियौ। मुखिया सरपंच आ विधायक के लगबै छियै फोन बड़े। हम रखबै छै। हँ, देखै छियै ठखारवा के, भिखमंगा के, समधि के। हेलो, है की समधि, अहाँ की नमस्कार करै छी? ऐ यौ, ई जे ककर कहाँ वाला जे छै से अहाँ बेटी के जब एहन करम रहै, ई कायदा के रहै, तब बेटी के दोसर बियाह करतियै रहै, हमरे बेटा देखल रहै। चुपचाप जे छै से बस आबू आइ। हाँ, हमरा गाँव आबू भोर में। सबके सरपंच मुखिया के सबके बोललियै हन, अगुआ के घर पर पंचायती छी। कथी ले? पहिले आबू ने। हम फोन पर हम की करब? अहीं जगती हम बेजाती छी, पापी छी, नरकी छी। नीक खानदान के बेटी छी आ नीके जगती हम अहाँ से अखन बात करबै। आबू, तकर बाद जे छै से आगे बहुत बात हेतै। अहाँ की कहलियै? नहि अयबै? नहि अयबै तऽ बेटी से हाथ धो लेब। हाँ, एकदम जे छै से अगर इंसान छै तऽ जल्दी आउ। देखियौ काकी, ई सब ठीक नहि कहि केना रहल ने हम छै। ठीक करबै? पंचायत बैठा के बाप के, एकरा बाप के बोलाबै छियै, तकर बाद बाद में नहि ने एहिमे कहै हमर छै मम्मी हमरा के नहि किया कहै सुनै छै। छियै? केना ने कहबै? धोछिया के तऽ हम तऽ तेहर के सोनबै से पूरा सोनबे गाँव में करबै। बदनाम करे ला चाहे छियै। केना ने हम बदनाम करबै? देखियौ। काकी, कथी के हल्ला करै छी अहाँ सब? बौआ, केना नहि करबै? कहलहुँ कि जे काल्हि खुना भोरे जे छै से हिनका घर पर पंचायती छियै। और मम्मी हिनका माय पर पर पंचायत बैठबे है। हाँ। कथी के पंचायत? केना नहि पंचायती रहबै? ऐ यौ, कुमारे के जे छै से कतऽ कहाँ से केकरा से चक्कर चलै छै, तकर कहाँ केकर वाला पेट में बच्चा छै, तऽ हम ओकर वाला बच्चा हमर बेटा सुनत तऽ मरि जायत। ये तऽ धीरे बाजू ना, धीरे बाजू ना। केना धीरे? आब धीरे माने बाजै शादी छै। करवा के ढोल के जे फल छै दे है। ढोल जकाँ पिट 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 के कहै छियै, हैं? बौआ, घर में आगि लगै छै तऽ सब देखै छै, तन के आगि कोई नहि देखै छै। आब तऽ पूरा ढिढोरा पिटाइए गेलै। जे भेलै से भेलै, अहीं के पोता पोती हैत। बज्जर खसै, आगि लगै केकर कहाँ वाला, हम के पोता पोती भनेब? अब जे एकर माय केलकै या से एकर माय सुनै भुगतै। छै ने? सुनै छै? धोछिया ओ कहलियै जे एकरो माय के गलती है। करे तो तोड़ करे। हमर माय के किया गलती रहता है? तोहर माय के गलती नहीं देखे छौ। लागेल है। तोहर माय के गलती नहीं छौ। खाली झूठे सब तऽ हमर मम्मी के बदनाम आगू। करै छै। माने शादी करवा देलकै तऽ एहि लेल गलती हो गेलै। फालतू के ड्रामा करते गांव समाज के, जैसे तू सब जैसे नाम कम हंसा। जेना तू शादी हमेशा नहि होय तऽ फोन कऽ घर दही। 10 बेर आबे है घर में। एहने कह देबही, एहने कह देबही, नहीं बजबाक चाही, एहने चार कह लिया, देबही। चार लिया, थूक दियो बौआ, दियो दियो, थूक दियो। सुनै आ छी तऽ ने बोलबे मौगी? नहि सुनै करू। छी? बोलबे नहि करू। समाज में तू घरे में छी, हमरा लोक सुनू। रास्ता में चलऽ दैया। बेटा के बजबियो, बेटा के फोन करियो, जे बेटा कहिए से करू। हो हल्ला करैत रहै छी पूरा जे छै गाँव में, जे छै अहाँ शोर कऽ देलियै। बौआ, जेहो नहि बाजऽ अपना के सेहो बेटा बाजि के दै की छियै। कहि कऽ बोलाइए, केना बोलाइए हमर बेटा? पंचायती से हल भऽ जेतै। सब जे छै अहींके जे छै कि गारि बात देत, हँ, थूक फेकत। तब बाद में नहीं कहते जाय पुतहु के एना गारि देलकै गंजल के। समाज लोग तऽ जे जे समस्या आब तऽ निकालतै। विवाह भऽ गेलै तऽ पुतहु तऽ अहींके भेल ने। आब की करबै? दोसरे के छै तऽ बुझियौ जे छै हमरे छै। की करबै? मैया गे मैया, आब केना हम केकर वाला पाप जे छै से रखबै? की कहबै अपना बेटा के, बताइयो तऽ। आब की कहबै? हम की कहू से तऽ कहि अहीं बुझै दिअ छी कि सब ओकरे बात। वाला छी, की गे कहब? माय गे माय, कहै छै अगल बगल के लोक नी कहिया, नगरक लोक थूक पे कहिया। गे तोरा तऽ तू तऽ अहाँके चुपे बेटा रह। तऽ खुशनसीब तोरा तऽ नीके नहि छै बुझलियै? से लगै छौ। करू जे करऽ के से करू, लेकिन एना हो हल्ला नहि करू, बुझलियै? ड्रामा खाली हमरा करै छी अहाँ अथी झूठे के अथी कहै छी तमाशा। झूठे के कहने छियै? तऽ झूठे के आबै नहि छै। तमाशा कहै छी। एक काम करके मौगी, नहि पंचायत हेतै तऽ काल्हि जे छै से तू बाप आबै छौ, तू चलि जो नहिरा। राता राति आइए आबै छै ने साँझमे, तऽ आइए चलि जो राता राति। जो सामान आर पैक कर गो, जो जो। हाँ, सब जे कहले के भाई डाही के तहिने बाप केहन रो छी बाप खाली। हौ दैव, केकर कहाँ वाला पाप केना हमर बेटा झेलतै? हे भगवान।